बाप रे, बड्ड आइ ठंडा छै। ठीके गरम पानिसँ नहेलहुँ तकर बाद ओ दुलका देलक हन। आब हैया हम कम्बल ओढ़ि कऽ जे बैसलहुँ हन से आब हम 2-4 घंटा हिलैवला नहि छी। बाप रे बाप, सहीमे जाड़ छै। हूँ, नहि नहि नहि, तू नहि नहा, नहि तू नहि नहा, तोहर सती हम नहा लेलियौ, बुझलही ने? सब भाय बहिनके सती। हँ, आ काल्हिखन कहै छलै ऋतु हमहूँ नहि नहायब, तऽ मानसीके आ ऋतुके 1 यूनिट कऽ देलियै आ तोरा शिल्पीके 1 यूनिट कऽ देलियौ, बुझलियै? एक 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 मगके तोरा सबके नहि नहायके काज छौ, किएकि आब संशोधन करऽ पड़तै ने। आब नहायके बड्ड दिक्कत भऽ जाइ छै ने, की कहब। देखियौ, नहायमे बाल बच्चाके किछु पुरुषो सबके बड्ड दिक्कत। हमरा सबके तऽ लोहाके देह छियै, हमरा सबके तऽ लोहाके देह छियै, नहाइए पड़ै छै। तऽ हम अपन मोनक अदालतमे ई एकटा संशोधन अपन बिल पारित केलहुँ हन जे घरक जे भी केओ, अहूँ सब कऽ सकै छी, जे भी नहाय छथि घरके, किनको सती एक लोटा ढारि लेब तऽ भऽ गेलै, बुझलियै? ताहि दुआरे हम बाल बच्चाके नहि नहा दै छियै। काल्हि तू सब नहेबऽ तऽ नहा लिहऽ, तहन हम ओ नहि ढारब। आ अगर जिनकर नीक नीक दोस्त यऽ तऽ हुनका मम्मियोसँ अहाँ करा सकै छी, जेना हम केलियै यऽ ने। किएकि लोक सब मानै लए नहि तैयार होइ छै, कहै छथिन नहि, नहाइए पड़तौ। तऽ अहाँ सब अपन दोस्तके मम्मीसँ करा सकै छी। ठीक, चलू तऽ अहाँ सबके केहन लागल ई संशोधन, सब कमेंट करब। ताबत हम कनि कमल तरमे गरमाइ छी। जय सियाराम, जय मिथिला धाम।